हेलो, हम नूतन कर्ण अपन सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आइ अहाँ सब लग बेटी विवाहके समानमे खोँइछदानी, जे बिदागरी कालमे ई खोँइछदानीके काज पड़ै अछि, एहिमे खोँइछ दऽ कऽ बेटीके विदा करै छै। तऽ ई मोतीवला खोँइछदानी हम बनेलहुँ, जे हमरा बहुत सुन्दर लागैए। एकर डिमाण्डो ज्यादा रहै अछि। तऽ अहाँ सबके लग हम एखन ई देखबै छी, अहाँसब देखू आओर अहाँ सबके जँ नीक लागै ई खोँइछदानी तऽ हमरासँ अहाँसब जरूर सम्पर्क करब, से अहाँ सबसँ हम आग्रह करै छी। ओकर बाद अहाँ सब लग इहो बात राखब, हमर मोबाइल नम्बर देल रहैए, तऽ अहाँसब सम्पर्क करू ओहि नम्बरपर आओर अहाँसब हमरासँ लिअ। ओकर बाद आब ई खूटक झाबा अछि, जे बरके जखन बेटी विदा होइ छथिन तऽ बरके दुपट्टामे बान्हल जाइ छै। चारिटा कोना रहै छै दुपट्टाके, तऽ चारू कोनामे एक एकटा कऽ झाबा टाँगल जाइ छै। तऽ एक आदमीके ऑर्डर छलै जे एकरा अहाँ गाँथि कऽ हमरा दिअ। तऽ नारियल, छहोरा ईसब मिलाकऽ एकरा हम गँथलहुँ हँ आओर अहाँ सब लग देखबै छी। अहाँ सब जरूर कमेन्ट करब। ई नहि छै जे लेब तखने, नहियो लेब कमेन्ट करब जे केहन लागल, आओर जिनका चाही ओ हमरासँ सम्पर्क करब। सब गोटासँ आग्रह करै छी, केहन लागल जरूर कहब। धन्यवाद।